घूर के सब तपने छी। जाड़ आबि चुकल यऽ, नवम्बर मतलब जाड़े होइ छै, लेकिन ग्लोबल वार्मिंगके चलते कनि लेट भऽ रहल यऽ। तऽ गाममे साँझके टाइममे ने सबसँ मजा अबै छलै घूर तपैमे। जतेक भी मतलब हमसब बच्चा रहै छलियै, बहुत छोटके बात बता रहल छी, तऽ सबगोटा घूर तपै लए बैसै छलियै। एकदम खर्रासँ खरड़ि कऽ सबगोटा घूर तपै लए बैसलहुँ। ओहि टाइम ने जे अपना सब जे खर होइ छै, खरके एना कऽ आदमी तोड़ि लै छलै आ सिगरेट जकाँ कऽ फूकैत रहै छलै, ठीक छै? ओ बड़ा यादगार रहै छलै। घूर लग बैस कऽ सबगोटा जे छै मतलब आरामसँ बैस कऽ एकदम धुआँ तापि रहल छी। लेकिन ओहिमे एकटा अनलकी आदमी रहै छलै घूर तपै कलामे। ओ अनलकी आदमीके ने जिम्हर बैसता ने, धुआँ ओकरे लागऽ लगितै। हमरो ओहि टाइममे बहुत, जिम्हर घूरमे बैसै छलहुँ ने, पूरा धुआँ हमरे लागऽ लगै छलै। लेकिन सच कही ने, मजा आबि जाइ छलै घूर तपैमे। गामके मतलब साँझके टाइममे घूर तपनाइ। आओर जाड़मे एकटा चीज आओर बड़ा नीक लागै छलै कि पहिले पता है ने, एतेक तोसक तोसक सब तऽ रहै छलै, लेकिन तैयो आदमी ने पहिले पुआरके मतलब पूरा बिछा दै छलै, ओहिसँ ऊपर चादर कऽ देलक या जे भी रहल, ओकरा बिछा कऽ ओहिपर जे सुतै छलै, ओकर अलगे मजा रहै छलै। साँझ मतलब 7, 7:30 बजे जे छलै राति भऽ जाइ छलै आओर आदमी सुतऽ लागै छलै। आओर ओहि टाइममे जिन्दगीके असली मजा गामेमे छलै ठण्डाके टाइममे। आओर फेर भोरके 9, 10 बजे तक पते पूरा कुहासा रहै छलै, आरामसँ आदमी घुमै छलै, खेत दिसन घुमै लए गेल। की मजा छलै ने जाड़के टाइममे! आओर ओहि टाइममे गाममे ने क्रिकेट टूर्नामेन्टो सब बड्ड होइ छलै। घूरके टाइममे, मतलब घूरके टाइम यानि जाड़के टाइममे क्रिकेट टूर्नामेन्ट बड्ड होइ छलै। यदि ओहि टाइममे जाड़मे जे छै, यदि अहाँके बरियाती जाइके मतलब मौका भेटल तऽ की मजा छै! पहिले तऽ ठण्डाके टाइम, आ ठण्डामे अहाँ सबके पता यऽ कि सब किछु पचै छै बड़ा नीकसँ अपना सबके ने। जतेक चीज खाय चाहै छियै, ओ सबटा पचऽ लगै छै। तऽ मतलब ओहिमे यदि अहाँ कतहु बरियाती गेलहुँ, पूरा एकदम ठुरैत ठुरैत गेलहुँ। आओर ओहि टाइम जे जिनका दरवाजापर बरियाती गेलियै, यदि हुनकर नारक टाल रहलै सार, ओ नारक टाल ओहि दिन जरबे टा करतै। सब बरियाती मिलकऽ घूर तापि लै छलै। तऽ घूर आओर जाड़के कनेक्शन तऽ बहुत बढ़िआँ रहै छलै। आ जाड़मे कखनो ने मतलब अपना सब आब दिल्लीसँ गाम जाइ छियै या कथीमे जाइ छियै, जाड़मे आब जाइके मतलबे छै खाली ककरो शादियेमे गेलहुँ। उपनयन तुपनयन तऽ नहि होइ छै एहि टाइममे। पहिले होइ छलै फरवरी सबमे, तऽ आब उपनयन फरवरीमे नहि भऽ कऽ सबटा अप्रील, मई, जूनमे होइ छै, कियाकि छुट्टीके वजहसँ। तऽ ओहि टाइममे बियाहमे जाउ जाड़के टाइममे, की मजा! पिछला साल हमहूँ गेल छलहुँ, दूटा बरियाती अटेंड करलहुँ। एह, मजा पूछू नहि! जतेक चीज खेलहुँ, ओ चीज पचिओ गेल, घूरो खूब तपलहुँ, लेकिन धीरे धीरे घूर उठल जाइए। अहाँ सबसँ एकटा सवाल यऽ, के सब घूर तपने छी? घूर तपने छी तऽ कमेंट करब, अपन घूरसँ जुड़ल एकटा कहानी जे छै जरूर हमरा शेयर करब, आओर हेतै तऽ हम ओकर वीडियो बनाकऽ पेजपर डालब। लास्टमे एकेटा चीज कहब, लहरि नहि ललकार हेतै आओर मिथिलाके जय जयकार हेतै। जय मिथिला, जय मैथिली।